सात समुंदर पार में तेरे दिल में अपन। देखी तो बुढ़वा, बुढ़वा केहन केहन काम करना छै। कोनो काम जे फूटे फूटे बुढ़वा के तब न बिलाइ कुत्ता ढुकते अंगना लगा दै छै हाथो कल अंगना। आ, गो बा, आ, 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 गो बा। आ। अखनी हमरा नहीं बजा कहै छौ, अखनी नहीं रो, अखनी नहीं रो। या ना तू घुरि कऽ जहिना तू दौड़ेलही तोरा मोटरसाइकिल चाही। मोटरसाइकिल, मोटरसाइकिल तऽ सब निकालि देबो तोरा। कथी लए देखै की एहि करै छी? सब बिगड़ रहा तोहर छियो। एक दिसन से मारि के ने सुता देलू तो फेर तू कहना। हम कथी बिगाड़े छियै? कथी बिगाड़े छियै? पढ़े लिखे में भुसकोल आ मोटरसाइकिल कीन दही। मोटरसाइकिल लफुआ गिरी। ऐदान कोइ छियै? बेटे ने छियै। चमड़ा तऽ छोड़ा लेबै। कथी छियै? सब बिगाड़ल ले तोहर। पानि पियो। पानि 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 तानि ओना फेंक दही। ए, की एना बुझै छी? मनुष्य केलकै अते तामस तोरे डा। तामस हमरा छै? तू तऽ पता छी चोला के पकड़ के चोला के पकड़ के चोला के। ए, मन के स्थिर कर। मन दुख बीमारी छै ना, मरि जेतै वारंट। झाड़ि देबौ ये, झाड़ि देबौ ये। करबै हम तो। एक दिसन से सबके मारि मारि कऽ मन स्थिर कर। से बात तू बुझ। तू ओते कथी लगतै? छोड़बो एकोटा का मोटरसाइकिल एना मे मरि जेतै, ई नहि जीतै गो। केना हम की करबै गो? मोटरसाइकिल चाही। मन स्थिर क्या करब? मन स्थिर, मन स्थिर की ए, हेतै? दुख बीमारी 10टा छ। एगो हैं? कथी लते मन घोर के? मन घोर। कत्ता दौड़बड़ दै छली तू? हेरो जकरा एकटा बेटा नहि रहै छै ओहो ठीक छै ने तब। की भेल छौ एकरा, हैं? चमड़ा दे छोड़ा। मन के स्थिर कर न, एना करबी ब्रेन फाटि जेतौ। पढ़े लिखे में भूसकोल, पढ़े लिखे में भूसकोल, मोटरसाइकिल। ओ छौड़ा दए कहै छै जनरेटर दे। हाँ, छोड़ा दे कहै छियौ। ओकरा ठीक एक रति नहीं समझा ले जो तोरा। ठीक छियै। मरि जेतौ तऽ महे ए, ओहिना रहि जेतौ। चमड़ा तऽ एक बिना दिसन से बाप छोड़ा के देबौ। जीतो तब बुझतो बिना बाप के जीना केकरा कहै छै। हीरोपनी, हीरोपनी। कमबैत समझा कमबैत देन एकरा बौआ। की समस्या छै? लेकिन तोहर धिया पुता लेकिन नहीं सुधरतौ। सुधरतै, ओकरो बातचीत बुझा कऽ कहबै ए, तब ने सुधरतै। सब एकर बिगाड़ल, एकर नहीं, एकर मारी बिगाड़ल छै, मारी एकर नहि। बिगाड़ल। एकरा देह में दम छै, कै सटका में मरि जेतौ। ओहो सटका नहि लगै छै जे बड़ बेजाय छै ओहो सटका। मन के कनि स्थिर करे दही तऽ। जे भी मन के स्थिर कर भैया, बुझली? मन के स्थिर करऽ छै तऽ छोड़ा तोहर एस एल सी देबे केलकै भैया, बुधियार आदमी छै, पास भइए गेलै तो रिजल्ट गेल। ओकरा खातिर की के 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 के। हाँ तऽ जे करऽ पड़तौ ने गाम के। कहलियै एकटा बेटा छै, ओकरा डॉक्टर बनेबै। बना बना, पैसा घटते हम कत्ता बना, कत्ता? हमेशा हमरा- एस एल सी में लावल के जीरो जीरो। है ई बात नहीं केना हेतै? नहि केना हेतै? चनस करे छलै पढ़ै में। चनस घर ओकरा 500 टका संग में चाही प्रत्येक दिन। साइकिल बनै छै तऽ मोटरसाइकिल आब कीन दे। आ परीक्षा देलकै तऽ ओहिमे जीरो जीरो जीरो। हाँ सब दिन भैया पढ़े लए जाइते छै बौआ ये। पढ़ै लए जाइ छै फेर पच, पच, पच। नहीं तू नहीं बचिया, एकरा पहिले टेंशन चढ़ि जाइ। बुझते छी। ठीके बेटा के बिगाड़ के राखि देना। सब दिन जाइ छै, कहियो ने काम कर छै, भोरे भनसा खा दै छियै खाली। ए, ए कते मन में एकरा सपना रहे। हमरो लग बजे रहे राम खेलन छोड़ा के हम डॉक्टर बनेबै, इंजीनियर बनेबै। बुआ रे, समय कुसमय पैसा मांगबो दिहा। कहलियै हाँ गो, लेबो, सपोर्ट करबो, जे करऽ पड़तै। सब चीज खत्म कए। सब सपना सपना चूर कए देलकै। सब चीज बाप माय खत्म कए। सपना देखै छै ने बेटा पर। कोन हीरो पनी कर छै? कोनो चोरी में जाके दुईटा सेट राखना छै, पैंट शर्ट दुईटा। ओ गजा विवाह के नहि हीरो छौ। पता नहीं छै। नहि पियै छै कहियो। हाँ? पता नहीं छै। नहीं तुरंत पिए छै। सपोर्ट में हे लगल। नहीं पिए छै, नहीं कहत पिए छै। तऽ नहि गजा। पिए छै। पैसा लए की करै छै? कहियो ने देखै पैसा लए के, पैसा लए के, पैसा लए की करै छै? पैसा लए खाइत हेतै नाश्ता आरो। नाश्ता 5500 रुपया के नाश्ता। हे, 5500 जे रुपया। हे के रे भाय, मन के याद आ कुछ नहीं कर भैया। हे रख दे। चमड़ा छोड़ा। ई सब जाइ रख। छियै हम छौड़ा के ताकै लए। हाँ तोरी मना त जो तैक लाग, तैक तू तैक। कथी ले ताकबी? जाइ छियै। और अंगना में जो, अंगना में जो, छोड़ दे। चल हमरा तैक अंगना। लाग। चल। अंगना देके मन नहीं करे। चल चाय ते पिया छोड़ दे आब त माया के दिशा। मैं आ गई, मैं आ गए, मैं आ, मैं आ गए गे। हल्ला करैत रहै छै, नहि सुनैत कथी रहै भेलौ रे? छी। कथी कहै छी तू? हँ? हरदम हल्ला करैत रहै छी एना कऽ। कहलियै तोरी लागबै, कथी भेलौ? नहि रहैके छै अंगनामे हमरा। नहि रहैके छौ? जाइ छियै कोनो पोखरि झाँखरिमे डूबि कऽ मरि जेबै, बिख खा कऽ मरि जेबै, फाँसी लटकि जेबै गाछमे। कथी भेलौ से रे? ए अंगनामे हमरा कोई मतलब नहि छै गे। लाठी देलियै तब एलियै बुढ़वा के बहन के कहलियै निमन के डेंगेल के रेबार रेबार चौड़ी में रे कहै छै एस एल सी मे की न भए गेलै कहै छै फाइल कहै छै की केकरा? तोरा के कहलको कहै छै फाइल भए जाइ ओहिना छै के भुसकल छै हम एस एल सी में फाइल भए जेबै के कहलको के फेल भए गेल छै के कहलको जब ने डरदा फेल भए गेल छै बापे बजै छौ शुरुए से लिखने छियै हम एकोटा अक्षर नहि छोड़ने छियै आँय जते गेल छै सबमे जुड़ले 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 गेल छै ककरोमे नहि गेल छै ककरोमे ने सएह तऽ हम कहै छियै सब दिन भनसा के कए के दै छियै ने बौआ रे कहै छै जो बेटा रे सब दिन पढ़ि ले। हँ पढ़ै लए तेज छियै की आ तब तोहर बाप कहै पढ़ि अगिला दए देबै परीक्षा पढ़ो हँ आ तब देखी केहन कऽ कहै छै जे फाइल भए गेलै हैं अखन नहि रहबै अंगनामे भीख मांगुर के आगे मरि जेबै अरे ना सुन ना रे हमरो घर बात देलको हो तोरे पढ़े खातिर रहतै बुढ़बे कौ कौ हमहूँ कहै छियै से हमर बेटा फाइल ई भए तऽ गेलै। मारने छै लाठी लागे ए तऽ कहली फाइल भए गेलै तब मारना तऽ कहली जे नहि भेलियै जीरो जीरो अहाँके कहलियै कहलियै एहन कह कौन देलकै निमसर धए के अंगनामे कहै छौ ओहिठिनी डेढ़िया पर धए के दे लाठी लए के रबर रबर चौड़ीमे लोक कहाँ ओ छोड़ि दे छोड़ि दे तैयो नहि मानै ई चौड़ी ढुकि गेल हँ हँ अच्छा आबै छै तऽ हम कहबै जे सैटा जीरोए जीरो आयल छै तू कैसे फाइल भए गेलै अखन हम भिड़बै ओकरा से ओ पढ़ल छै जे बुझतै खाली मारे ले जाने छै नहि रहबै अंगनामे अच्छा आबै छै तऽ हम कहै छियै जब हमर बेटा पास भए गेलै कहै छै जीरोए जीरो आबै छै भरि साल आ सब दिन भनसा करि करि कऽ हम दै छियै से हम बकनारि छियै आबै छै तब कहै छियै ओकरा खनिया हम।